बड नीक आ ठंगराही। ठंगराही। कथी तोहर वो तोहर छौ, हमर हमर छियै। अपना घर जो न जो न। बुझली ने? तोरा जो तऽ जियऽ नहि देबौ यहाँ। देखिया ना। नजर पर चढ़ि गेली। छूट ओहिमे की छौ? है बा, हाँ? सबटा शान सोबे जतेक छै सब हम कीन कऽ देने छी। अथी आब जमीनो छोड़ू ने, बात खत्म करू ने, जे भेलै से भेलै, रहऽ दियौ। तोहर और के राखली ई बाप के मिला के तऽ जमीनो रहतो। कहियो ने मिलबी, कहियो नहि। ना से तऽ मिलबे ने। ओहि कथा शुरू जुगै छै ने, हो कथा उगै छै तऽ हम केना मिलै छियै? खाना खो पहिले। चल कन्या हट। मिला कऽ जो ओहि घर मे छै, ओहि घर मे छै। चल हट, राखू ने अहाँके जखनी कहिए तखनी तैयार। देखी भैया, एकरा समझा। समझा। एकरा समझा ना तऽ एकरा हम गर्दा में मिला खा देबै। दही ने, खा दही ने, समझा दे। चल, खा ले। खाइ ले दे, खाइ। खाइ ले, भले। खाइ ले। कोने छै? खा लेला। ला। हो बड़ा खर खा। पोजीशन जे छै ने। खा बकरी खाइया चार हो बे खर खा बकरी अपने खाइया। पूरा ही आब खानो खा देबै कि नहि चैन से बुढ़बा के, से कहू हमरा। ओकर धिया पुता हमरा सब भोर से एते काम के लिए भूख नहीं लगल, एकरा पेट में दाली दर ढुक गेल छै। तू बुझै छी? हाँ? तू बुझै दाली छी दर कतऽ से आयल छै की क्या कर आयल छै पेट में तऽ खन खन हो। गई बाबू, गई बाबू, ये दैया के दैया। खट्टा नहि गजू खाय न दे कनि सोके नीक से। खो। सुन ए, भए खाइयो गेलै टाइम ने खा। हंडी खा रहैया। दैया एकरा, एकरा जे छै ने। रात छत्ती भोजन में बैस गेलैया। खा दे। रामचंद्र, हाँ। ककरो बाप के खाइ छियै रे? नहीं नहीं, अपने खाइ छी, खो ना। खाउ ने बाबूजी। अपने खाइ छी। खाना ठंडा हो जाए। यार ये ओते कथी ले देली ओकरा बैगन के तरुआ? तोहूँ ओकरे में मिलै छी। हम कुछ कहू? एते दाब दाब के तोहर बाप तर न रह। हे, रख दे। एते तर न रह, सबटा ध्यान दै छै। बाबा की लबन के तै पर ठंडा दे। खाइतो कला खा न दही नीक से रे, खा न दही नीक से पहिले। आलू सीधल जो है ने। अहाँ सब 10 गाँव हे। आबे लगै। नहीं सिरा से लपकी बहु कर के लालो के तो करे तो नहीं है तो ओकरा हाथ में रखवा देलो है है। ए होय है नहीं कर। बड़ बुझै ये हमर बने वाला हिया। तो फार्मेसी जगाबै के का बुढ़बा। खो नहीं, चुपचाप खो न। नहीं बड़े बुढ़िया बनल रहे छी तऽ गम गम करते घी रहिते हमर दुख बुझ नहि छै ने। तोहर सब बात बुझि रहल छियै। तऽ फेर तू कने सिर से खो पहिले। की करबी? नहीं तू खो न, खाइ। तोरो भाषा बदलल नहि जाइ छौ। बदलल नहीं जाइ छै, तू तू बूढ़ो में एक रति कम है छी। करा गए हेबी। हो जेतै भैया, ओकरे बदलि देबै। हँ, ओकरा कही ने देखो बाड़ी में कुटी काट, चुपचाप कर। कुटी काट भेज तो कुटी काट गा। अहूँ कनि शान्त रहू ने, कते खा ले, फिल्मा खा मथन ले। केने छियै अहाँ। जे हम देखै छियै ने एकरा जखनी उठबै सर अखन। खाउ ने बाबूजी, पहिले हार्ट अटैक भऽ जायत खाइते घुरि बजै जायत। छै कि कन्या तू नहि सुनै छ आ बोहि छै हमर नजा नजा की कहतै? किछो नहि कहतै, खाउ। ना जा ना जा। ओकरा प्रतिष्ठा पड़ै छै रे, चुप। आ समाज हमरा की कहतै? रामचंद्र नहि पढ़तौ। वएह बात के जे ओकरा प्रतिष्ठा पर जे तू चुपचाप रह। हँ, ओकर प्रतिष्ठा बचा। खाउ ने। प्रतिष्ठा की? लाश तोर खसे बड़ी बांस में डाहबो त। की बाबूजी? आ तोर महतार कतऽ गेल? ये घर मे छथिन। ओ खेलकै कि नहि खेलकै? घर में एकदम एते हुइल फजहत भेल बोलाबऽ ने। केना खाइ छियै अहाँ सब? तऽ दोसरे ड्रामा तेसरे ड्रामा शुरू केने छियै। खा, पूछबो के तऽ मौका हमरा भेलै एको रत्ती जे पुछतियै? तोरा हम कहै छियनि तू बुधियार छह, ओकरा अथी लाबऽ ने, तोरो के नहि खेबऽ सकबै, एहिमे खा लेतै दुइ कऽ। माँ जी। तब हम दै छी। चलू माँ जी। भट सिना तोड़ा तोड़बो। रे ई छोड़ा की बाजै छौ? खाना खा लियौ। तार उठलियै हम। अरे भाईजी एल। कहलू की हाँ। कोना घरमे की भेल हेतै नहि भेल, खा लेलियै दू मुट्ठी संगे संग। अहाँ खाउ ने तऽ हम बादमे तऽ हमरा मिथिलाके संस्कार जे संगे संग नहि खाइ छै हमरो आरके। प्रेम देखी दुनू टा के, खाओ न संगे संग। तोहर बहू के प्रेम छौ, हम करे लए जाइ तोरा तऽ छियौ। हम ये दशा करबो न दसना। तोरा बहू के प्रेम छौ, हम जाइ छियौ कहै लए। दसना तोरा दशा लागि गेल छौ। अरे खाय तो घुरी चैन से, बुढ़बा के खाय नहि दे। कनिया- बुढ़वा कहै छै कि सुनै छियै? ए सुन ना दरभंगा कनि खा ले, भूखल हेबै। नहि खा ले। जे बाबूजी के फल ने छियौ, गोर लागे हे। हे आ तऽ उ तोहर लगेबो। माय हमर माय नहि छै, तोहर माय माय। लगेबो नहि तऽ तोहर खंडर में माय। भीख मंगेबो। ए माय जी। माय कहबै। सुनू ने, आराम से खा लिअ ने तऽ आब कऽ के लऽ। ओते कहलियै हमर कलेजा बुझि गेलियै हमर। घुसक ना ओना, घुसक ना, बीच में अजबार ना रहै छी बीच में। ओहि घर नहि जाइ हे तू, हमर झोरा बेग छै, जाओ। रास्ता छोड़ के खड़ा रह ना। अरे दूध लिअ न कनियो। गजमकै जका करत ना खड़ा भेल छै गजानंद कृष्ण भगवान। मेरा छियौ रे सा मेरा। ई बात जे कभी ना डीम बाहर खेलबो तोरा हम से हम चतबै छी। बाप रे बाप। बाप तऽ देबो हम भेंट करा दसमा से। मन अरिया गेल हमरा ई सुनते सुनते, बाप रे बाप। तहूँ चलि जेबह से? नहि बाबू। तऽ तऽ हमर कोनो दशा नहि रहतै। अहाँ खाउ ने चुपचाप, हम चलि जायब तऽ केना होत? मोबाइल कहै छै घर में नहीं राख चार्ज में, ई सब बात नहीं बुझै। लगा दे अपना घर में चार्जिंग, कथी ने हमरा घर में दी। हेलो हाँ साल लबे के टेढ़बी। ठीक छै, गड़बड़ो छै। नाना रहो ना नाना, दोसर क्या लेलको? नाना रहो ना रे नाना, कहीं ने सब दोसर क्या ललकै? दोसर लाभ लगे गज मक्के के उठा के सिराहा जिला से सप्तरी जिला तक कहीं नहीं दै तू। अब दस नाना गाँव के वाला तोरो के नहीं कह सकली ना, देखी ना अब ओकर दशा नाना के हेतौ से। काल खांसी मांस लाभ भैया। हाँ बाबूजी पहले खा लियो ना अहाँ, पानी पसजा देलियै अहाँ खाना में, एते कहीं बहस केलक लड़लक। जब अहाँ गलती कहिए लेलियै तऽ महसूस करियौ ने कनी, गलती हमरो से भेल। आब तू ही बुझा जे संपत्ति वाला आदमी छै, हम संपत्ति से टेढ़ छी, बेटा पुतोह आ तू केहन मानै छ उ केहन मानै छै, नहि देखै छै दुनिया के लोग। बेटा पुतोह लग कनी लौथ भऽ के अहाँ रहतियै रहै। रहै छियै, लेकिन तै पर भी कुदै छै। शरम से कानै छै छोड़ा, कहै छै नाना के काहे कोन गेलै सेहनता? कहरल हुआ खातिर। नाना के कोन शौक दसमा से के हंता पुतले। रहै बुढ़ारी में क्या के लावले? ओ तऽ छोड़ी सुनल के से बोमी पार के कानै छै। अंडा जे रान्हली अहाँ से खैया अरहू एकटा आधा खपा रे। बाप रे बाप। आ बोल खाउ ना। हमर दैतियै ने, सौंसे दैतियै, दूटा दैतियै। आब तऽ खोल छोड़ा के तोरा देबू, उ तऽ ओहिमे से माल निकालि लेबो जे ओरिजिनल छै, खोले टा देबो। आब हमर गेलै घरमे, हमर मुँह पर की चलतै? चुप न तू, स्विच ऑफ कर ने, सब पड़ा नहीं तऽ हम की करबो नहि करबो। ओय अजुका भोजन जे हमरा पकड़ेले ने, छोटकी 8 दिन है तऽ हम तैयार भए जेबै। कहाँ गेलियै छोटकी? हाँ दीदी। आबू ना। कथी भेलै? थरिया उठा लियौ बाबूजी के। हमे बुढ़बा के चश्मा वाला बुढ़बा के थरिया हम उठेबै? कथी छै पहिलुक बा उठा दैत रहियै, तेल गोर में तेल लगा दैत रहियै, हम नहि उठेबै। अहाँ कन्या। उठेबै के तऽ उठाबू। ओ तरह धछना भए जेबै, ओकरा हमर ऐठ नहि कहिया उठबै। हमर हमे तेहने केलखिन जे थारी उठबै लए हमरा घिनता लगे है। तोरा दुनू प्राणी के नाम सब अरे नो चुप। केस कटा हमहूँ कटा लेलियै। आज कला उठ गेलियै खा के कन्या, हाँ लेकिन तोहर सब रीति रिवाज हम खेल लेलियै। दिया खिललकै या बूढ़ में कर के जमन की देखी, घर वाली बुढ़वा ओहो छियै ने, कतऽ देना छौ भगवान बुझि बाजार में भेट जाय गिलास। ओकरा तऽ लड़का है संपत्ति हर पे के, हमरा नहीं है हर पे के। तही- हम तऽ काला पे मसाला पीस के ला लेबै या। तही पर अहाँ तू नहि देख लेबै? पड़ऽ। हमरा जे खाली सौदे ई छियै। मकान वाला घर तोहर बाप के नहि छियौ, 8 दिन रहि गेल छै ने। चुप बाबूजी, की करा देबू झूठो के अहाँ मुँह भाड़ा लगा पर लिअ पड़तौ तोरा। जो अभी रामचंद्र खेलक नहि कतऽ गेल छै छौड़ा? दह ने ओकरो खा लेतै दू मुट्ठी सुपारी। अथीमे देना छलै गोर लगायमे। अथी कनिया छै कोन कोना गेलै? आबै छी। ओ सुपारी जे छलै ओ झड़ल छलै, आ रुमालमे मूँगफली आ बीड़ी सिगरेट ओहो कनिया न न नहि जाउ रहू ने ने कनिया, अखन दिन देखा। हमरा लाज सब चौरा जे रामचंद्र से ओ कथा कहते छी आ जेठकी कनिया देखी देखना काटू में सब। ए बाबा ए गारो दाँत काटला अरे वाला लिपस्टिक तिलिपस्टिक सब थियो। राखल तऽ बड़ी समस्या है, तऽ अभी अपना अखन जवान जहान छियै ने, खेल हेतै, लेकिन अहाँ बात नहि करी। ए भगवान, सुपारियो नहि खाय दए कऽ तते चारू भर दाँत गढ़ेलकै यऽ ने। बाबू। हँ हँ, कही ने, की कहै छी, की भेल? की भेल बाबूजी? कथी भेलौ? चोहर टूटि गेल? नहि रौ। तऽ कने दाँतमे दर्द। दांत में दर्द हुआ लगल। केना करबी तऽ ओ तऽ दुख वाला बात। ले चल चल, दवाई ले, दवाई। ना, दवाई की हेतै? आ केहन चिकन दवाई खाना घरे मे खेलखिन छै। हन? तऽ कहाँ दाँत में दर्द हो जलक? अखनी नहि भेलै तक।